हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। तऽ चलू अहाँ सबके हम अपन मिथिलाके दृश्य देखा रहल छी। देखियौ गाछमे बेल फड़ल छै, अहाँ सब देख सकै छियै जे कतेक बेल फड़ल छै। अखनो अहाँके बहुत नीक अनुपम दृश्य भेट जायत अपन मिथिलामे। नार पुआर, पक्का मकान, कच्चा मकान, अहाँ सब देख सकै छियै। देखियौ कच्चा मकान, देखियौ पक्का मकान, देखियौ 2 मंजिल, देखियौ गाछ वृक्ष। तऽ सबसँ बेहतर एहि दुआरे गामके कहल जाइ छै जे स्वच्छ हवा, हर सुविधा। अगर अहाँके भगवती आर्थिक स्थिति ठीक देने छथि तऽ हर एक सुविधा छै। आओर सबसँ खास बात छै जे स्वास्थ्यके लेल बहुत नीक आब गाम रहलै। तऽ हम अपन अहाँ सबके एक झलक देखा रहल छी जे देखियौ ई छी अपन मिथिला। अपन मिथिलाके ई खासियत जे अहाँ भौतिक सुख भी लऽ सकै छी आओर प्राकृतिक सुख भी लऽ सकै छी। हर एक सुख सुविधा मिथिलामे भेटैए। तऽ ई बहुत सुकूनके बात छै, बहुत नीक सुन्दर ई एकटा बात छै। शहर शहर छै, हँ, लेकिन पहिले छलै जे शहरमे सुविधा छलै आओर गाँवमे नहि छलै, तऽ लोकके कनि बेसी रुख करै छलखिन हेँ। लेकिन आब जादातर लोकके मुँहसँ सुनै छियनि कि जे नहि, गाँव बेहतर। एहि दुआरे गाँव बेहतर, गाँवमे समाज अछि, अपन लोक अछि, एखनो से प्राकृतिक छवि बहुत किछु अहाँके भेट जायत गाँवमे। से देख सकै छियै जे नार पुआर, टाल, गाछ वृक्ष, जङ्गल, नव जेनरेशनके लेल खास कऽ कऽ पक्षी सबके चहचहाहट अहाँ एहिना देख सकै छियै। तऽ हम सोचलहुँ जे कनि अहाँ सबके लेल से हम कनिटाके वीडियो बना लै छी जे चलू देखियौ देखियौ। तऽ सबकिछु अहाँ देख सकै छियै, बहुत सुन्दर अनुपम दृश्य। तऽ मिलै छी फेर नेक्स्ट वीडियोमे, ताबत तक सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम। मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। पिछला वीडियोमे हम अहाँ सबसँ पुछने छलहुँ जे कथीके दाना छियै, छत पर राखल छै। तऽ चलू अहाँ सबके हम लाइव देखबै छी कथीके दाना छै। देखियौ ई पीरा सरसो जे होइए तकर छियै। आ देख सकै छियै अहाँ सब, देखियौ एहिमे से पीला सरसो निकलतै। ई खेतसँ एलै हन आ ई छत पर राखल छै, आब एकरा चूरल जेतै। तऽ अहाँ सब देख सकै छियै, देखियौ जे एहिमे से पीरा सरिसो ई दाना छियै। आओर हम 2 तरहके बतेने छलहुँ हँ जे दोसर की छियै। ई छियै अहाँके, देखियौ ई ब्लैक सरिसो जकरा रैंची कहै छी मिथिलामे। देखियौ एहिमे से ब्लैक ब्लैक ई भऽ गेल रैंची, रैंची भऽ गेल। आओर पहिले हरियर गाछ रहै छै, ओकर बाद पाकि जाइ छै। नवका जेनरेशनके लेल एकटा हम सोचलहुँ जे प्रैक्टिकल नवका बच्चा सबके लेल देखबै छियै जे बच्चा गामसँ दूर रहै छथि। तऽ देखियौ ई भऽ गेल पीला सरिसो आ एकरा से ब्लैक रैंची एना हमसब कहै छियै। एहिसँ बहुत बहुत एगो पैघ दाना होइ छै नमहर नमहर, ओकरा तोरी सेहो कहल जाइ छै, लेकिन महीन दाना छै तऽ एकरा रैंची कहै छियै। देख लेलियै अहाँ सब लाइव की छियै। मिलै छै नेक्स्ट वीडियोमे, ताबत तक ले सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।